नहि। से काम करैत करैत परेशान रहै छै, अपना घरमे सुतल रहै छै, ओ सुनबो करै छै नहि। एखन तऽ ओ अङ्गनामे नहि छै। कहबै कि हम कनिआँ से वही जे परेशान रहै छी, एहन कनिआँ लोकके नहि हुए भगवान। भरि दिना काम करैत गेलियै, तोरी उखाड़ि कऽ आनलियै, तब झाड़लियै यऽ। आ ओ केम्हरोसँ अयतै तऽ हमरे दूगो बात कहतै। अपना रहै छै हर समय सुतल। करबै की? अरे की करै छियै? कहाँ के चाहिए तोरी डंगबै। गै माय, ई नहि एखन तक भेलैया? भए गेलै। माल छै से दुआरि पर भूखल मरै छै। तऽ एकरा आब बान्हि कऽ रखबै तबे ने। एकरा बान्हि कऽ राखि दियौ जल्दी छै से, मालके जे छै अथी कुटी सानी लगा दियौ यऽ, बुझलियै? अच्छा ठीक छै, हम एकरा राखि आबै छी। हँ तऽ जल्दी करू जे कुटी सानी जाकऽ लगा दियौ जे से माल भूखल छै। हँ, नहि हेतै तऽ एकरा उड़ा नहि लेब अहाँ? हमे नहि उड़ायब, अहाँ अपने उड़ा देबै। एकरा कुटी सानी लगा दियौ, तब छै जरा उड़ा कऽ राखि देबै। भोर से एको बेरा चैन नहि मिललै, खाय लए नहि खेलियै। खाय लए? अरे खाइयो लए हेतै, अहाँ टेंशन किया लै छियै? अहाँ कए बेरा नहि खेने हेबै। की करू गैमे, एते रात के पड़ल छै जे ई छै जे मुनसा कोनो काम नहि करै कनि छै। रुकि ने जा, कनि दम नहि मारबै? दम मारबै? एते काज दी, कते टाइम भेल जा रहल छै? अच्छा ठीक। हँ, माल छै दरवाजा मे भूखल मरै छै, एको गो काम ठीक से नहि करै छै। के सोच के जे औंघाइत रहला, काम करैत रहल। जल्दी करू, सगरे कुरी करी लगा देलकै ये आ जे से अथी एको गो काम नहि भेलै। अच्छा हे, तामे हमे जे छै से एकरा छोड़ि दै छियै, मालके खाइके दऽ कऽ आबै छी। हँ तऽ जल्दी जाउ तऽ माल खाइके दऽ कऽ आबू, अखन जाइ छियै हमे। हँ जाउ। कहबै कि बहन छै, हर्षमे तऽ हमरा ई जान मारि देतै अथी आर करा कऽ काम यार। दोसरो बियाह करबै सेहो नहि हेतै। करबै करबै कि आब ई दूगो माल छै, एकरा कनि मनि दिअ पड़तै, तकर बाद अपना रहतै हर्षमे सुतल, झाड़ैत रहतै अथी खाली। तोहो खो। हँ चलू ने, चलो ने, चलो ने, चलो। एहन कनिआँ सब बिन कनिओ वला रहै छै। करबै की? तू अपन आरामसँ खा लिहऽ, पानि बगलमे छौ, पानिओ पी लिहऽ, तब हम जाइ छियौ आराम करब। मिनट दम नहि मारऽ देतै भैंस। भोरसँ भूखे प्यासे सब काम, कुट्टी करऽ, सानी करऽ, तकर बाद अङ्गना घर, एहनो होइ छै काम। राजा रामदास यौ। हँ, केम्हर एलहुँ दोस्त? हँ दोस्त, हँ। दोस्त, हाथ पर हाथ मिलू, मिला मिला मिला। की सोचमे पड़ल रहब? अरे कहै छै घर खुशी तऽ बात सगरे सही खुशी। बात छै, सही बात छै। लेकिन टेंशन हमेशा दिमाग पर रहै छै यौ। कोन टेंशन यौ? अरे काम करैत करैत दिमाग खराब रहै छै हमर। आ परिवार अहाँके? अरे हमर परिवार नहि ने छै, बुझियौ। कहबै कि बहन चो मरियो जाब एहन बढ़िआँ रहतै। अहाँ हम मरू ने। नहि नहि नहि। हे दोस्त, एकरा कोनो उपाय बताउ। अरे देखियौ, हमर कनिया हर्षमे तऽ अपना कम काम करलक, हमरा कहलक जनमे जाउ अच्छा तऽ तोरी उखाड़े जाउ, तऽ मकई काटे लए जाउ, भैंस संगे संग घासो ले जाउ। ई कनिया तऽ शिष्टाचार खराब करै छै ने यौ? अरे करबै की आब? हम की कहबै? कोनो उपायो तऽ नहि छै कोनो। छै हमरा लग एगो। छै ने तऽ। अहाँ लगन उपाय छै? हँ। की उपाय छै? अहाँ दोसर विवाह कऽ लिअ, बुझलियै? दोसर बियाह कए लेबै तऽ ताहिसँ फायदा की हेतै? फायदा ई हैत, ओ कनिया जेतै ने। अरे हँ, एगो तऽ ई छै तऽ आ दोसर करबै तऽ गड़बड़ो अरे हेतै? नहि, कोनो गड़बड़ नहि यौ। ओ कनिया जे एतै ने हँ तऽ ई अपने काम करत, बुझलियै? अहाँके बड़ मानत। मतलब दोसर जे बियाह कए लेबै हँ। तऽ ओकरा देखतै हँ तऽ इहो मानतै ने? हँ, पूरा मानत। बड़ा मानत। हँ। हँ, बड़ बढ़िआँ ठकुन छै। के जाइत देतै ने तब हमरा। पूरा एतऽ से बाप जेतै। रे बाप, जतबे टा कर उ सेवा कर। ओना ते हाथ बड़ा बड़ा एको दिना कहलो जाइत देखै देले छी, जाइतियो घुमरा नहि। गेलियै अहाँ काम करैत करैत। करूक तेल डाले तऽ बड सेवा करत। करूक तेल से सेवा करतै ने? हँ, हँ। ठीके कहै छियै हँ, ने? सही कहै ई छियै। दोसरा घर वाली या हँ। एकरा डाय हेतै हँ आ बस ई सेवा करत बड ठीके मानत। कहलियै। हँ। आइ जाइ छियै कोनो गाँवमे जहाँ मिलतै ने अच्छा तकरे से कए लेबै। हँ ठीक छै। चलू ठीक छै। लेकिन की करबै? बढ़िआँ करब। हँ दोस्त, हमसब चलै छी तब। ठीक छै। चलू दोस्त। चलू दोस्त। हमहूँ जाइ छियै। हे यौ। हँ। कते दूर यऽ घर हमर? बस आब कनिए दूरा घर रहि गेलैए। चलो चलो तऽ पैर दुखा गेल। हँ, नहि आब आबि गेलियै। कते कते दूर? अरे बालूके छै ने क्षेत्र, अपना आरके गाड़ियो नहि छै तऽ करबै ने। चलू ने, आब कनिए दूरा आबि गेलियै। सही बात कहै छियै अहाँ, तऽ गाड़ियो नहि लेलियै हन। हँ, गाड़ी नहि छै ने, दहेजमे गाड़ियो नहि ने देलकै। अच्छा चलू। हँ चलू आब। आब की करबै? आब इएह घर अपन छियै, बुझलियै? इएह छी। हँ, आ ओ तऽ देखतै तखन शायद अलगेसँ नहि जे छै से उछलऽ लगै। आब हम की करी केना अहाँ अगाड़ी होबू ने। हम? हँ, अहें अगाड़ी भए जाउ। नहि, अहें भए जाउ। यहाँ भए जाउ। अहें भए जाउ। यहाँ भए जाउ। हँ, छी। चलू ने, यहाँ छियै, यहाँ छियै अपन डरिया। हँ, इएह घर छै। यहाँ छियै, यहाँ छियै अपन डरिया। छै अङ्गना? नहि छै। इएह घर छै, बुझलियै? अगाड़ी बढ़ू ने, आउ ने अगाड़ी। हँ, हमही जेबै आगू। हँ, अगाड़ी माथे जाउ ने। हमही जेबै। खड़ा रही ने गाड़ी। हाँ, ओते रही खड़ा, ओकरे ऐसे। आइए ने। हँ, आबै छियै। ओकरे ऐसे खड़ा रही। आइए, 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 चलियौ ने। एना थरथरेतै। जाइ छियै, जाइ छियै। हौ बा। हमरा तऽ डरो होइए। कथी के? नहि, अहाँके नहि कहै छी। तऽ आब आबू, अपने घर छियै, सब चीज अपने छियै। गई में आए गई, के सब छी हमरा घर घुसल जाइ छै? हे, ई हमर घर छी। हाय, हमर के घर छै जाब? के अहाँके घर छी? हम अपना घर किया नहि जायब? गई में आए, के छियै ई? के छियै? आ के छियै? हमरा नाम की कनिया के नहि जाइ छै अपन घर, अपना घर पर। ई के चलाब छी कनिया? हँ। हाय। कथी? ई नहि। ई आँख साँझ छी? हँ? हँ। ई मौगी कहाँ छै से मरद भेलियै? हाँ, हे, हमरा देखै लए दिअ तऽ हे कनि। यहाँ की देखबै? आइ कनि देखै लए दिअ ने। चलू, ओ नहि देख ले। से कहाँ भेलै यऽ? अहाँके हमर घर थोड़े जाइ लए देब। नहि नहि नहि, हम ओ नहि, ओ नहि देखब। भेदो नहि खुलि जा। आइ हमरा देखै लए दिअ। से हम नहि देखऽ देब। घरमे आइ हमरा देखै लए दिअ ने कनि। हँ। हमरा देखै लए दिअ ने। अच्छा के नहि होइए छियै? विश्वास तऽ देख लियौ। गाय में गाय, गाय में गाय, हम तऽ करियै की जैले। की भेल? ये ई पहिले यहाँ बतबू, ई के छी? ई? हाँ। ई बियाह कए के नाम लिअ? ई हमर घरवला छी। गाय में बियाह केकरा बियाह? हँ। गाय में हँ। आब दूगो साड़ी, एगो साड़ी दू टुक भेलै, एगो रोटी एक टुकड़ी भेलै। गे माँ, ऐसा ही बियाह केकरा बियाह? हे, यहाँ के ई के छियै? इहो हमर कनिया छियै। जब एहन बात रहै तऽ हमरा किया लाबलियै? हे, अहाँके बेसी मानब, एकरा बड़का मन से मानै छी। हमरा बेसी मानबै? हँ। से केना हम करब यौ? हँ, एकरा बेसी बेसी, एकरा कम। ऊपरका मनसँ बहुत छै ई। हँ, मरियो जेतै तऽ कोनो बात नहि छै। हँ हँ। हे, ई हमर घरवला छियै। बेबे, हमर घरवाला छियै। ई हमर घरवला छियै। ई हे, दुनू गोटाके छियै भाई। हे, ले ने साड़ी। हे, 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 हँ, देखऽ तऽ एनामे कहाँ घिचलक है। ए, एना एना कह जा। हे, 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 एना सुनू, आए एना सुनू। हे, हे, हम आए एना पहिले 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 एना सुनू। सुन सुन। तोरो घरवाला छी? हँ। हमरो घरवाला छी। हँ। ठीक छै, ठीक छै। आ कनि हमरा लग आबू अहाँ। हम? हँ। आब तऽ बहिन छै। एना सुनू। आब ने मानतै। अहाँ कहै छै से एते दिना हमरा से काम करबै, आब कहबै हमरा बढ़िआँ से जाँच। एना सुनू। आ एगो के ई टांग देबै आ एगो के ई टांग देबै। हँ। आ पीछे तू एहर सकै छी। खिजमत करना नहि। अगर मुनसाके शासन देबै तऽ ई अहिना मुनसा करत। दियौ। बुझलियै? हँ, अहिना करत। ओकरा पहिले बोलाबू। ए, केना गेलियै ये? एना गेलियै ब्रह्मपुर वाली। एना होतऽ। एम्हर आउ। हे, हे, केना गेलियै? अहाँ आब जाइत देबै ने हमरा? जाइत नहि देबै तऽ बाप रे, अहाँके बड़ सेवा करब। ए, अहाँ एहि बगल से जाब तब एहि टांगमे। नहीं, सेवा नहि करबै तऽ खसबो सेवा करब। कर। तें ने हम कहै रहे, हमर दोस्त ठीके, बड़ मन लागल। हँ, बड़ मन लागत अहाँके सेवा अरे, हमरा करू तेल दिअ कनि, हम हँ, सेवा जान कर। से अरे तोरा के सेवा आनन्द जे आबैया। नींद आबैया ने बढ़िया से? खबे की नींदे टा आबैया। आँ? हँ, खूब नींद आबैया। ठीके लोक कहै छै दूगो कनिया करना चाही। करना चाही। एगो टांग एहि टांग मे कनि इहो हाथ बढ़िया से दुखाइया बहुते दिना इहो से। हाथ जाइत दै छी। हँ। हे, जाइ छी। एक कहिए पहिले ई बात मत कहिए ई कहिए अरे जे छै से दूगो बोह करना दूगो बोह करना कहिए तोरा छेड़ा छै दूगो बोह करना छेड़ा छै कहिए कहिया दूगो बोह करतै दूगो बोह करतै कहिया दूगो बोह हमे एकरा दूगो बोह छेड़ा गए गए ई दूटा बोह करतै कहिया के नहि समटबै ई कहिया छै से दूगो बोह करने रहे छेड़ा छै कहिया दूगो बोह करतै दूगो बोह दूगो बोह करतै दूगो बोह नहि ने करबै नहि करबै। आइ दिन से नहि ने करबै नहि गए। आइ पहिले कर पहिले उठ बैठू नहि गए। दू बैठू अहाँ एक अपन अपन दोस्त हाँ दोस्त राजा रामदास के एहन फेरा लगा देलियै ने अपना आरके हाँ दोस्त पोरका जे गेल रहियै जामुन गाछ में जामुन खाय ले सही बात ओ छै गाछ पर से गिरा देने रहे अपना आरके हाँ यो दोस्त सही बात कहै छियै एहि दुआरे ओकरा कहलियै दुनू कनिया से परेशान रहे बड एगो परेशान कनिया से ताहि दुआरे कहलियै दोसर बियाह कऽ लिअ बस आ बस दोसर बियाह हेतै तऽ दुनू टा मे खटपट हेतै तऽ बढ़िया से मेहनत भए जेतै मारते पीटते हँ सही बात पूरा छै। समाज मे ओकर खिलाफ हेतै खिलाफ हेतै कनिया से मारि खेनाइ की दोस्त छियै हँ हाँ दोस्त दोस्त बढ़िया छी ने हम बढ़िया छियै घेरा लागि गेलै रे आ मोन की भेलै? अथी सेवा खूब भेलै ने दोस्त ए सेवा एते की कहबो उल्टा भए गेलै केना भेलै अरे तू तऽ कहली सेवा करतै अच्छा बहन चो दुनू दुनू दिसन से पकड़ लेलको हाँ, हाँ। एगो झाड़ू हाँ। आ एगो पेना अच्छा बहन चो मारैत मारैत तऽ हमरा देलको दशा बिगड़िया हेलो ई तऽ कहलियै सेवा हेतै दूगो ई बियाह तऽ उल्टा करा भए गेलै रे दोस्त एगो काम अच्छा एकटा करबही? काम और छै दोस्त आब कोन काम छै रे एकटा ए? शादी दोस्त एगो ओतऽ लड़की हम देखने छी बुझलियै ओ लड़की कए लिए विवाह तीन गो कन्या रहत ने हाँ। इहो से ज्यादा मानत ई बड़ा एगो कन्या में हमरा एहन गजन दूगो में मैं आबऽ घुरि कऽ मैं ई दूगो कन एगो कन्या खेलहुँ तऽ झाड़ू खेलहुँ दोसरमे पेना आ तेसरमे की हैत रे भाइ बाबी छोड़ा तऽ हमरा मारि देत पटिया पटिया कऽ हमरा किया ने गेलियै एहन बात छै हो भगवान प्रणाम दोस्त हम राजा राम जी ई कॉमेडी अगर अच्छा लगल हैत तऽ लाइक करब सब्सक्राइब करब कमेंट करब ई आधार पर एहि आधार पर छलक आदमीके दूगो शादी नहि करना चाही आ जे केओ हमर माय बहिन एहन अपना दुल्हाके साथ करैत हैब अपना काम नहि करैत हैब दुल्हाके कराबैत हैत तऽ दुल्हा भगवान होइ छै दुल्हासँ काम नहि करायब ओकरा चरणमे सब सुख यऽ तऽ ई कॉमेडी अगर अच्छा लागत तऽ एहन एहन कॉमेडी रोज अहाँ सबके देखैके लेल मिलत।